गेलहुँ? हाँ तऽ पड़ल छियै। किछु सोचि रहल छी की? आँय? हँ, सोचि रहल छियै। किए? बात तऽ एगो हमहूँ सोचै छी अपना मनमे। पता कथी? ये किए? कथी, बाजू ने। हमरा मनमे बस इएह बात यऽ कि देखियौ, अपना सब एते दिना जेना रहली तेना रहलियै। आब चुनालाल बौआ पढ़ि लिख कऽ सरकारी नौकरी करै छथिन। आँय? से तऽ तऽ हम करै। सोचै छियै कि कि आब घर दुआरि जे नीक जकाँ बना लितै तऽ कते नीक होइतै ने? तऽ हमहूँ तऽ इएह बात सब सोचै छलियै, भगवान दयासँ आब नौकरी भेलै, घर दुआर बना के ढंग से। सएह तऽ। कहाँ झोपड़ी छलै तऽ कहियो तऽ के सपना छलै हमरो, नौकरी भऽ जेतै के महल बना के के बढ़िआँ। हँ, आँय, धिया पुता सब बचपन से ओकरा पोलि पासि कऽ बड़ा केली, पढ़ेलहुँ लिखेलहुँ। आब जब सरकारी नौकरी भेलै तऽ आब घर दुआर बना सकै छी। आब तऽ कोइ धिया पुता छोट नहि है जेकरा नहि। अहाँ टेंशन रहत। आब आँय? कोन छोट छै। तऽ ताहि दुआरे अगर चुनालाल बौआ अबै है ने तऽ ओकरा से बात करू आ कहियो कि घर द्वार बनेतै। आबै छै ने तऽ हमहूँ पूछि लेबै। लोको सब देखतै तऽ की कहतै? आँय, कि सरकारी नौकरी जकरा तकरा झोपड़ी वाला घर। आँय बौआ, आबि गेली? की भेलै, सीधे घर चलि गेलै। वएह तऽ हमरा समझमे नहि आबि आबै रहल। छलै तऽ पहिले बैके गोड़ तोड़ लागै छलै। सएह तऽ। एखन तऽ बजेबो नहि केलकै। कहीं से आबै छलै तऽ बिना अपना दुनू कोइ के घोर लागलै। हाँ, बिना बजेले कतहु नहि जाइ छलै, लेकिन नजरअंदाज कऽ के अंदर घुसि के चलि गेलै। एक काम करू, हम बात करै छी, रुकू तऽ। चुना बौआ। भौजी। कहाँ जा रहल छियै? हमरा एहि घरमे नहि रहबाक यऽ। एहि घरमे नहि रहबाक यऽ? हँ। ई की बाजै छी बौआ? बौआ, ई की बाजि रहल छी अहाँ? सही बात बाजै छी भौजी। सुनू बौआ। हम सोचलहुँ हन कि ई घर सब छोड़ि कऽ आ बाजारमे रही, बाजारेमे जमीन खरीद कऽ बाजारेमे घर बनाबी। बाजार में जमीन खरीद के बाजार में घर बनाओ? अरे तोरी के, ई बात सब। बौआ देखियो, इह बात हमहूँ सब सोचे छली कि घर द्वार बनाओ है कि नहीं यार? हम दुनू हमहूँ सब भाई तऽ इएह इएह सब बात सोचि विचार रहल छलियै। छियै, घर दुआर तऽ अहाँके अगर घर बनाबी के है तऽ अपना घर धरि पर बनाओ ना। आँय, अपना के कथी जमीन के कोनो कमी छै? कते घरारी छै, वहीं पर नीक जकाँ घर बनाओ, कोठा वाला घर बनाओ, ताकि लोको सब देखते तऽ कहते हँ किछु जन लगे सरकारी नौकरी भेलै तू आ पक्का वाला घर बनेलकै यऽ। ई टूटला फटला घर के हटा कऽ आ पक्का वाला घर बनाओ। हमहूँ तऽ इएह सोचै छलियै, तऽ एहिमे बाजार मे जाके कोन बात छै? एगो दूगो रुपैआ में घर नहीं बन जाइ छै, बुझलहुँ कि अरे, नहि? उ अरे बात घर बनाबै के लेल 10 लाख 20 लाख रुपैआ लागै छै। की चाहै छै, फ्री में घर बनि जाइ छै? तऽ देखियौ बौआ, किछु पैसा हमहूँ देबै ने, हमहूँ सब देबै किछु। हँ, हमरो गर गहना है के से सब बेच कऽ देब। नहि होतै तऽ एगो 50,000 वाला ग्रुप उठा लेबै, पैसा हमहूँ देब। 25-25 हजार रुपैआ देला से घर नहीं अहाँके बनि जायत। अरे कहाँ 10-20 लाख रुपैआ लगतै, ओतऽ 50-25 हजार रुपैआ काट देतै। हैं? बात करै छी अहाँ। लेकिन बौआ, हमरा आरके पास तऽ बस एतबे क्षमता छै, एतबे दऽ सकै छी, एहिसँ ज्यादा तऽ नहि, कियाकि हमरा सबके पास जे भी रहे खूब पैसा करी तऽ अहाँके पढ़ाबऽ लिखाबऽमे खतम भऽ गेलै। और तऽ कतेक घरो घरारी बेच देलियै, यहाँ तक कि अपन गहना तक बेच देली जब अहाँके नौकरी भेल रहे। तऽ याद यऽ ई बात? आँय, जमीन जथा घर गहना बेच कऽ तब अहाँके नौकरी लगबेलहुँ और अहाँ कहै छी पैसा देला। तऽ आब हमरा पास कहाँ से पैसा है जे घर बनबऽमे देब? आब जब अहाँके सरकारी नौकरी भेल तऽ घर दुआर अहाँ ने बनबेबै? आँय, अहाँके भैया गाय माल पोसि कऽ कते कमाइ छथिन, कहाँ से देथिन 10-20 लाख रुपैआ? देखू भौजी, हम सीधी सी बात कहू, हम आब छोटा मोटा आदमी नहीं रहलहुँ कि गाँव में अपन जीवन व्यतीत करू। अरे नौकरी चाकरी वाला भेलहुँ, एहि झोपड़पट्टी में रहबै तऽ हमर स्टाफ सब एतै तऽ की कहतै? अहें बुझियौ ने, भैया भैंसी पोसै छै, बकरी पोसै छै, आ ओ स्टाफ सब जे आयत तऽ की कहत हमरा से यहाँ के भाई बकरी आ भैंसी पोसैया? कते बड़का हिमताई वाला बात हेतै। ई की सब बात अहाँ बाजि रहल छी? जे घर के झोपड़पट्टी वाला घर कहै छियै, वएह घर के अहाँ मंदिर बुझै छलहुँ आ हमरा दुनू प्राणी के भगवान, कि अहीं दुनू प्राणी हमर दुनिया संसार छी और हमरे सबके छोड़ के जाय के बात अहाँ कहि रहल छी अखन, और मंदिर समान घर के अहाँ झोपड़पट्टी कहि रहल छियै? अरे ओ एक दिन छलै जहिया हमरा नौकरी चाकरी नहि लागल छल, तहिया हम रहै छलहुँ। आब हमरा नौकरी लागि गेल, सरकारी नौकरी वाला छी आ हम एहि घरमे नहि रहि सकै छी। ताहि दुआरे भौजी हम जा रहल छी अपना बाजार आ ओतहि अपन जमीन खरीद के आ ओतहि घर बनायब। ई की तू बाजि रहल छियै? गद्दारी तू साफ कर रहल छै हैं? तोरा एहन गद्दारी न हम बुझै छलहुँ। बच्चे से तो अभी तक पढ़ा लिखा के आ तुम सब साफ बदल चला हैं? भैया, तोरा एहन दुश्मन कोई नहीं। हे भगवान, हम भी की भैया सुनि कहै रहल छै छी? छोड़ि देले हमरा। कथी छोड़ि छोड़ि देले कहै छिया। ये सब तोहर हम बच्चा छोट भाय ने छिया। हैं? आब हम देख तू अफसर छी। तू पढ़ लिख सबके लेले। बहुत बड़का गलती केलक भैया। तोरा पीछे में हम गाड़ी पड़ गेलहुँ। हम तोहर भाय ने छिया से तू हमरा ओना कऽ के मारै कथी छह। ने छियौ? छोड़ि दियौ ना। हम एक बड़का अफसर छियै, बुझलक कि अफसर नहि? सिद्धे लाठी। हे, हमरो कोनो इज्जत है कि नहीं है? यह जगह पर से तोरा नौकरी मिलो। तू नहीं के यहीं पे बिहरा दे। केकरा बात कहै छी अहाँ? केकरा? अरे बात कहै छलियै ओकरा जे कि अहाँके चोट भेल छल, लेकिन ई सब मुड़िया पर गिरा देलक ई सब। आब अहाँके ध्यान नहीं यऽ। ई ऑफिसर छथिन, हिनका सामने उ जे बात में बात नहीं कर सकै छियै। ऑफिसर छथिन। केना हम कहि सकै छियै? एकरा पीछे में की ने कलू हो? नहीं तऽ हमहूँ अमीर बनल नहीं तऽ दे। छोड़ दियौ, कुछो नहीं कहियौ। एहिमे हिनकर कोनो गलती नहीं छै, सारा सारी गलती अपन दुनू प्राणी के छै। बाप रे बाप। हमरा तऽ लगैया शायद हमरे परवरिश में कोई कमी छलै, जेके कारण बुआ है अपना सबसे एहन तरह के बर्ताव कर रहल यऽ। हमरे परवरिश में कोई कमी छलै। एहन हमने बुझती तू तो अंत में आगे हम की रे कहती तू वैसे के राखी छे। भौजी जे भी कुछ केलो ना ओहिके लेल हम क्षमा मांगे छी अहाँ से, क्षमा मांगे छी। नहीं ये बुआ, अहाँ की कर, अहाँ की माफी अगर- मांगब हमरा से? अगर वो एहसान चुकबै के हेतै ना तऽ हमरा से ओते रुपैआ लऽ लेब अहाँ, एहसान चुक जेतै। हम चलै तोरे छी। एहन हम नहि छियै, रुपैआ नहि बला हम दै बला छियै, एते बात राखै छियै। तोरे जकाँ नहि भूलि जाइ छै साफ। भौजी भैया के समझा लियौ। हाँ, छोड़ दियौ ना हुनका, छोड़ दियौ ना। किया ना हम पागल है ओहि पीछे? और भाय छै ताहि दुआरे हम छोड़ि दै छियै, नहि तऽ हमरो एहन हाथ गद्दारी चलायल आबै बनि के। छै। अरे ओकरा के कहै छै? गलती तऽ कहली ना अपना सबके छै, जे कि अपना बाल बच्चा के बारे में कहियो नहीं सोचली कि हमरा धिया पुता होत, अपना धिया पुता के पढ़ाब लिखाब कहियो सोचबो नहीं केलिए। किया कि हम एकरा अपन बच्चा मान ली, बचपन से लगा पोसली पालली पढ़ेली लिखेली, नौकरी चाकरी भेल बेटा माने छलिए एकरा, हमर बेटा के नौकरी भऽ गेल आब। लेकिन जब नौकरी भेलै पैसा कमाए लगलै तो वे हम माँ बाप समान भाई भौजाई के भूल गेले, भूल गेले। चलै छी। भूल गेले। बाप रे बाप, एहन ने हम बुझलू ऐसे नीक लोग कुत्ता का तो ऐसे मजदूरी है। एकरा एहन हम बुझलू गद्दारी हमरा पे किया दुश्मन के तरह जे दबाई दिया अथी भऽ गेल हमरा। हे भगवान, की भऽ बाप रे गेल? बाप। ई की भऽ रहल छै हमरा घर में? कुछ नहीं समझ में आबि रहल है। जय दियोर के अपन बच्चा समझ के पोसलू पालू पढ़ेलू लिखेलू, वह आइ विराट बना के चल गेल छोड़ कऽ, वह छोड़ कऽ चल गेल दुनू प्राणी के। कनियो ने दया रहलै। पल भर में पराया बना के चल गया। एहि दुआरे लोग सब कहै छै, एहि दुआरे कि भाई भैयारी के खातिर कतबो कर दिया ना, वो भाई भैयारी एक न एक दिन अपन रंग देखाइए दै छै। वएह केलकै, वएह केलकै। भाई भाई रहै छै, कखनो बेटा नहि बनै छै। बट हम कहली नहीं हमर दियोर नहीं हमर बेटा है, लेकिन उ देखा देलकै कि वो हमर दियादे है। अपन आँखि संभाल कऽ चलि गेलै, बा चलि गेलै, चलि गेलै। यौ चुनालाल बौआ, यौ कतऽ चलल जाइ छी बेग उग टाइम के यौ? ओ भौजी। हाँ। कहती है गोर लगती है। हाँ हाँ, नीके रहू नीके रहू। अरे जा रहे हैं, अब हम गांव में नहीं रहेंगे। गाँव में नहीं रहेंगे? हाँ। से किया? जा रहे हैं बाजारे में रहेंगे, ओते जमीन जथा खरीद के आराम से घर बना के रहेंगे ओते। बाजार में रहेंगे, घर द्वार बनाएंगे? भौजी अरे आपको पता नहीं है, अरे मैं छोटा मोटा आदमी हूँ, अरे सरकारी नौकरी हुआ है हमको, अब हम छोटा मोटा आदमी नहीं है, बड़का अफसर बन गए हैं। ओ। तो गांव में रहेंगे तो कनी बुरा तो लगबे करेगा, ताहि दुआरे गांव छोड़े के जा रहे हैं। ओ तानी कि आब अहाँके नौकरी भऽ गेल तऽ आदमियों के पहचानाइ भूल गेलियै कि मतलब ओते बड़का अहाँ आदमी भऽ गेलियै। बात वो नहीं है भौजी, बात वो नहीं है, समझ जाइएगा धीरे धीरे आप समझ जाइएगा। ए, सुनू कहलहुँ एना जे घर दुआर और अपन भैया भाभी के छोड़ के जे जा रहलियै या जे कम से कम कुछ तऽ शर्म करू। अरे भौजी, भैया भौजी रहेगी ना, गाँवे में रहेगी, अपना बकरी आ महींस पोस के रहेगी। अरे उ तऽ हमरा पता नहीं छलै, लेकिन अखने हम नैहर से एलहुँ हन आ नैहर से एलहुँ तऽ हम अहाँके आंगन गेलहुँ, लेकिन अहाँके भैया भाभी के जे देखलियै बिलकैत जे पूछू मत। लेकिन कहै छै इंसान कतनो बड़का भऽ जाए लेकिन ओकरा कामयाबी के पीछे जकर हाथ रहै छै एना नमक हराम नहीं बने के चाही। और जे भैया भाभी अहाँके स्कूल फीस के लिए बकरी चरा के भैंसी के कते मुसीबत उ पानि में शीतलहरी में खिला पिला के दूध गारि के दूध लऽ के जाइ छलै आ बेच के अहाँके जे एहि मुकाम पर खड़ा केलक, और से भैया भाभी के अहाँ आयु लबर सटकी के बहकावा में आबि के अहाँ हुनका छोड़ के जा रहलियै हन। शर्म करू, अरे कुछ तऽ शर्म करू चुनालाल। की बोल रहल है? अरे एतबा नहि, जेना उनका आइ हम देखलियै हन कनै छलखिन और आँखि से लोर बहै छलैए। भगवान से डरू, कियाकि उ जते अहाँके केने यऽ ओते ओकर जे आँखि से लोर बहतै उ लोर जे यऽ एक दिन अहाँके पड़ि जायत। ताहि चलते जे छै अहाँ अखनो जे कहै छी कि एहन नहि करू और घर छोड़ के नहि जाउ, अरे उनका चरण में जाके लौट जाओ। अरे माय बाप के फर्ज निभेने आऊ आ तेकरा छोड़ के अहाँ जा रहलियै, कते बड़का अहाँ जुलुम कऽ रहलियै यौ चुनालाल बौआ। अखनो अहाँ सोचू, अखनो लौट जाओ, जाहि पैर से आगे जा रहलियै हन ओहि पैर के अहाँ पीछे कर। कथी लए कानै छी? चुनालाल बौआ तऽ अपना सबके छोड़ि के चलि गेल तऽ कानि के की हैत? कानू नहि तऽ की करू, हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबि रहल है, कुछो नहीं। अब नहीं आबैया समझ तऽ की करबै आब? लगे है कि आसमान से सीधा धरती पर गिर गेली, कुछो नहीं पुराया। से तऽ सही बात कहै छी, आसमान पर सीधा कुछो नहीं पुराया। आखिरकार चुनालाल बउआ अपना सबके छोड़ के चले गेलै। हमरा तऽ अखन तक विश्वास नहीं भरल बात पर में कि जकरा अपना दुनू प्राणी हेतै मानै छलियै ओ अपना सबके छोड़ के एक दिन चलि जेतै। अब सब बिसरि गेलै तऽ की करबै आब? चोरापट्टी वाली, ई की अहाँ कान किया रहली हन? दीदी कानू नहीं तो हम की करू, कानू नहीं तो की करू। अरे जकरा अपन सब कुछ मान ले पोसले पालले वएह हमरा सब कुछ छोड़ के चलि गेल। अरे ओकरे तऽ हम लौटा के लऽ एलहुँ हन आ हमर बाप मानि गेलखिन। लौटा के लऽ एलहुँ? हाँ, आइ देखियौ ने चुनालाल बौआ। चुनालाल बौआ नहि दीदी, ई की केलखिन? कैला ओकरा लेलखिन? अरे है गरीब के घर में कैला एकरा वापस लेलखिन? ई तऽ गरीब के झपरपट्टी छै। ये बुआ जाए घर में रहते तो शोभा नहीं देते, कियाकि एकरा तो सरकारी नौकरी छै। ये बड़ आदमी भेलखिन, ऑफिसर भेलखिन, एकरा गरीब के कोठिया में किया ले लिए? कनिया, सबटा बात दीदी जे छै। देखतो हम दुनू प्राणी गरीब छी, लेकिन जेहन छी ना हम सब खुश छी। हमरा नहीं चाहिए और कुछो, कुछ नहीं चाहिए। कह दी उनका जहाँ रह के छे वहाँ रहते, कह दी जहाँ जाए के छे वहाँ जेते। हम दुनू प्राणी एक बेर कुछो नहीं बचबे, कुछो नहीं, नहीं रखबे। अरे आब कतौ नहीं जेते, कियाकि ओकरा अपना गलती के एहसास भऽ गेलै। और जे ओकरा अखनो जे छै कनिया अपना गांव समाज में बहकावे वाला भड़कावे वाला बहुत छै, लेकिन घर के समेटे वाला जे छै अखनो 100 गो में एके गो छै जे घर के समटा दै छै। और जे कि आइ हम बौआ के आइ लऽ एलियन हन। आइ सही हिनका बात सब कहै भौजी। एहसास भऽ गेल। सही बात कही। अरे हम दोसर के बहकावे में आबि के बहकि गेल छलहुँ, एते गलत कदम उठा लेने छलहुँ भौजी, जे कि हमरा नहीं करबाक चाही। रामसन भाई के आ सीतासन भाभी के छोड़ के आ जा रहल छलहुँ। माफ कर दिया, माफ कर दिया, बहुत बड़का गलती भऽ गेल। बौआ, नहीं, हमर प्यार पकड़ू। अरे धिया पुता से तो गलती भऽ जाइ छै, लेकिन माय बाप के फर्ज होइ छै कि अपन बाल बच्चा के गलती के माफ कर दे। माय बाप तो कोनो कम छै कि हमर प्यार किया पकड़े छै? कम छै माय बाप से? अरे तू तो अपन मार के समझाव, अगर आप नहीं समझ ले बात तो मार के समझा। कहियो छोड़ के नहीं जाता, नहीं जाता।